सबगोटाके नमस्कार। अहाँ देखै छी मिथिला समाचार। आइ जे छै से अहाँके फर्स्ट फेजके महापर्वके लोकसभा इलेक्शनके फर्स्ट फेज चालू हो गेल। 102 सीटोपर इलेक्शन रहै। टोटल मिलाके 543 अहाँके लोकसभा सीटमे सँ जे छै से आइ जे छै से जे किस्मतके फैसला रहै, जे जे अहाँके 6 बजे साँझ तक वोटिंग हेतै। लेकिन नक्सली एरिया जे छै से वहाँके जे नओ जगह, नओ 15 जमुई आओर गया वगैरहके जे 15 गो विधानसभाके नक्सली एरिया छै, ओकर 3 बजे तक वोटिंगके के कहानी समाप्त भेलै। सबसँ जादा एखन तक शुरुआती रुझानमे जे मालूम पड़लै हँ जे चारि गो जे छै से जम्मू, औरंगाबाद, गया, नवादा, चारूमे सँ सबसँ अभी परसेंटेज 50%के आसपास जे छै से जमुईके जे छै से वोटिंग शेयरिंग भेलै हँ। आ खास कऽ कऽ एखनो जे छै से जमुईके पोलिंग बूथपर प्लस अहाँके नवादा, गयापर एखनो अहाँके छै। तऽ मैक्सिमम 6 बजे तक छै। अहाँसभ देखैत रहू मिथिला समाचार। किछु जगह अहाँके मणिपुरमे हिंसाके खबर भेलै, तीन गो घायल छै आओर अहाँके ए वी एम वगैरह ब्रेकिंग न्यूज छै। आओर कोचबिहार, बंगालमे जे छै से बीजेपी आओर टीएमसी नेताके बीच छै से अहाँके काफी झड़प भेलै हँ, बीजेपी आओर टीएमसी नेताके। तऽ हल्का फुल्का घटनाके सङ्गे जे छै से अहाँके बिहारके चारि गो सीट प्लस सङ्गे सङ्गे पूरा देशमे 102 सीटोके मतदान जे छै से भऽ रहल छै। आओर बिहारमे सबसँ जादा जमुईके सीटपर 50%के आसपास छै से एखन तऽ शुरुआतीमे 50%, शामके 4 बजे तक 50% पार करै छै से इलेक्शन भेलै हँ। तऽ सब अहूँ सबके सबगोटाके शुभ मधुबनी स्वीपिंग करबाक छै। आओर एहिबेर मधुबनीके मतदाता 20 मई आओर झंझारपुर 7 मईके। धन्यवाद सब।